रहिका में आबि गेलियै अपना। हाँ, रहिका। तो हम लोग रहिका में आ गए। इधर देख सकते हैं चौक। रहिका चौक आ आब कनी देर में हम सब पहुँचे छी। एना देख रहल छै रहिका के लोकेशन। पान खाइ जेबै? इधर पान पान लगाओ ना। पान खेबै? पान गेलै लड़का के खाइ। ओ लड़का हुनका सबके पान खाइ के चलै छै दुकान पर। देखै छै बाइक सब लगा के साइड में। पान खेबै? हीरो छोरा सब रो, तू सब डीजे पहले। हाँ, डीजे पर ये। क्या बस है छोरा सबके देखै छियै। अरे, अंदर के मुड़ी। अरे, अंदर मुड़ी करो। इधर देखियौ, चौक पर रुकल छी हम सब अभी, रहिका के चौक। उधर पवन भैया लड़का यहाँ पर। इधर देख रहल छियै सब अहाँके पान तान, अहाँके नाश्ता उस्ता, यानी कि पान खाइयो। एहि चौक पर, रहिका चौक पर सब अहाँके कोई पान खाए है, कोई कुछ। सब ये खा के निकले छी हमसब। की लेली बुआरो? कोई स्प्राइट ले या ठंडा। देख रहल छियै प्रिंस अहाँके। अब निकले छी हमसब। आब केओ कुछ खेली ना अहाँ सब? हाँ? तऽ बस निकलै छी हमसब। आब तब हमसब निकलै छी यहाँ पर रहिका से, चलै छी यानी कि बेनीपट्टी। वहाँ पर देखबै छी अहाँ सबके। सब देख रहल छै, गाड़ीमे कुछ प्रॉब्लम भऽ गेल, लड़का वाला गाड़ी। यौ पवन भैया, देख रहल छै लड़का वाला गाड़ी धक्का मारऽ पड़ै यौ। की भेलो? की भऽ गेल? सब देख सकते हैं, इधर हम लोग पहुंच गए हैं इधर। अब देख सकते हैं दोस्तों, यही पंडाल है। पंडाल के बाहर में बाराती लोग भी पहुंच गए, सब बाराती। और इधर देख देख सकते हैं लड़का भी पहुंच गए हैं और उधर गए हैं विध करने के लिए, राम बहन भाई का जो विध होगा लड़का को। और हम लोग भी चलते हैं पंडाल के अंदर में और दिखाते हैं आप लोग। चलिए आप लोग। और इधर देखिए, हम पहुंच गए हैं पंडाल के अंदर में। और उधर देखियो कियो थोड़ा सा एकदम फोटो क्लिक कर जब अधि राम बहन भाई के तब फोटो क्लिक करे है। यौ, की हाल छै? एना देखियौ, हमर पिताजी भऽ गेल, पीसा भऽ गेल। आ, की प्रमोद भाई, चलू चलू, अंदर बैठे गेल, चलू अंदर। आ, ना देख रहल छियै, चलै छी हमहूँ कुर्सी पर बैठे गेलै। हमर पिताजी भी अहाँके कुर्सी पर बैठत। आब सब अहाँके बैठत। ना देख रहल छियै, सब छोरा सब एकदम फोटो क्लिक कर रहल छै। अब भी लड़को के तब फोटो उटो क्लिक करै जे है। एना देखिए, बउआ सब, सब भतीजा भाई सब बैठ गेल आ हमहूँ बैठे छी। बस अहाँके आब थोड़ा देर में नाश्ता जलपान सब। आब यहाँ देख रहल छी, सब बराती लगभग पहुँचे गेल आ बैठल अहाँके लगभग। बस इंतजार करै छी। अब देख रहल छियै, ठंडा आबि गेल। अबै जाउ अहूँ सब पियैके लेल। आ, कियो प्रमोद भाई, अब इधर देखियौ ना, देख रहल छियै, इधर देखियौ पीछा के नजारा। देख रहल छियै मिथिलामे स्वागत केना करै जाइ छै। इसी तरह स्वागत होइ छै हमरा आरके मिथिलामे। इधर देखियौ, बाराती सबके देखियौ, पूरा बाराती अहाँके बैठ गेल। बस हमसब इंतजार करै छी, आब राम बहन भाई अहाँके पहुँचत। जो देख रहल छियै अहाँके, जो विध होइ छै मिथिलामे, नहर लड़कीके भाई अहाँके उठा के गोदीमे उठा के लऽ गेल स्टेज पर, जो हमरा सबके मिथिलामे विध होइ छै ना। देखियौ, प्रमोद भाई अहाँके पहुँच गेल स्टेज पर आ जो राम बहन भाई के कुछ सिखबै गेलै, ओइसे ओइसे की जे। देखियौ, फोटो उटो क्लिक कऽ रहल छै। अब हमसब इंतजार करै छी, दुल्हन अहाँके पहुँचत और कुछ गीत देखबै छी। कैलाकि ब्लॉग भी बहुत लम्बा भऽ जाइ छै। पूरा ब्लॉग अहाँके, पूरा वीडियो हम नहि देखा सकै छी। एना देखियौ, अहाँके दुल्हन अहाँके पहुँच गेल। नेक्स्ट ब्लॉगमे अहाँके अच्छासँ देखायब पूरा ब्लॉग। अहाँ सब देखियौ अहाँके थोड़ा क्लिप। चलू, अहाँ सब नया आबि सब्सक्राइब कऽ लेब। अहाँ देख रहल छियै, लड़का विध होइ छै से करै छै।